हे भगवान, हम जे जानितहुँ ई छौड़ा छौड़ी एक दिन काल बनि जायत तऽ एते धिया पुता जन्मेबे नहि करितहुँ। आँय, ई देखहक तऽ पेड़ के राखि दैया, ई सब पेड़ के राखि दैया। आँय, ये हमरा बहू के देखहक तऽ माथा में का एक मुट्ठी केस घीच देलकै ई छौड़ा छौड़ी सब, एक मुट्ठी केस घीच देलकै। टोकना के टोकना भात उतारैया आ सोझे गल गप कऽ दै जाय जाय हे। ई सब कते खाइ जाय जाय हे। आँय, कते खाइ छ गे? आँय, आ पढ़ाइ लिखाइ लए कहै छियौ तऽ पढ़ाइ लिखाइ नहि छै। आँय, देखै छ, देखै छ, एकरा सबके हम सरकारी स्कूल में नाम लिखेलहुँ, कहलहुँ पढ़त लिखत, आ से ओतऽ नहि पढ़लकै। ई कतऽ आखिर ई सब पढ़तै से नहि कही। आँय, ताहि दुआरे लऽ जाइ छियै एकरा। सुनलियै हन ढोरबा मास्टर छै, बढ़िआँ छै। आँय, ओकरा ने ट्यूशन धरा दै छियै आ ओतऽ अपन सुधरतै ई सब आ ओतै पढ़तै। चलू। धूनालाल जी। हाँ सर। आप जो है टैक्स काहे नहीं याद करके आए हैं? आए? सर, इसी में आप मुखिया के तैयारी कीजिएगा, जब मुखिया में खड़ा होंगे। आए? सर याद कर लिए सर। देखिए मुखिया में आप खड़ा खड़ा होइएगा तो सब चीज का जानकारी होना चाहिए। शिक्षित आप रहेंगे तब ना समाज सेवी बनेंगे। जी आए? सर, जी सर, क्या ना पढ़ाई पढ़ते हैं सर आप लोग? क्या द्वारा पढ़ा रहे हैं? तो जो आपको टास्क मैंने दिया है उसको याद करके लाइएगा, बना के लाइएगा, तब ना आगे बढ़िएगा। आए? ये तो सही कहते हैं सर, याद तो हो गया सर। अरे कॉपी क्या किया रे, खाली हाथ आया है? सर रास्ता में सन पपड़ी वाला आवे छले ना, हाँ। तो ओकरे डर के सन पपड़ी खा गेलिए। बुझिए बुझिए कपूतन को देखिए, आए कॉपी को सन पपड़ी लेके खा गया। ये क्या पढ़ेगा या क्या लिखेगा? आए ये तो पृथ्वी पर बोझे ना बन के ये बैठा हुआ है। सर अंजादी पढ़ लेबै। फिर देखना तुम्हारा पापा कुछ कहेगा तो हमको बाद में मत कहना कुछ। नहीं कहेगा, नहीं कहेगा। बात पेलुआ सब आ जाता है ट्यूशन पढ़ने के लिए, आए पढ़ने नहीं आता है। एहि में से पढ़ लिए सर। आह, उसमें देखा पढ़ सर लिए, जी इसका टास्क है ना। क्यों सर? हाँ, हाँ। कल हम अपना बच्चा सबके एतऽ पढ़बै लए चाहै छियै, पढ़ा दियौ कनि अहाँ। अपना बच्चा सबके? हाँ। अरे बा, अरे ये धिया पुता किसका उठा के ले आए हैं भाड़ा पर? हाँ? अरे भाड़ा पर नहीं आनलियै सरकार, ई हमरे धिया पुता छै। ओ ये आप ही का धिया पुता हाँ, है? हाँ। अरे बाप, 1 2 3 4 5 6 7 8 गो बच्चा आप ही को है। अरे 8 गो नहीं छियै, देखै छियै, देखियौ क्या गो है से गिनती कऽ दै छियै। 1 गो 2 गो 3 गो, हाँ। 4 गो 5 गो 6 गो है धिया पुता। ये छोरी भुला गया से? अरे ये छौरी नहीं है। तो क्या हुआ? अरे ये तो हमार बहू हुआ ना। अरे तोरी में ये आपका बहू हुआ? हाँ, ये हमार जी। बहू हुआ। ये तो 9 गो है धिया पुता में हराया हुआ था, पते नहीं लगा कि आपके बहू है कहाँ। हैं? की कहै छी सरकार, जै समय में धिया पुता भेलै ओहि समय में पथ पानि नहि ने भेलै ठीक से, ओ। ताहि के लए के खिया गेलै, कुपोषित हो गया। हाँ, आ खिया गेलै, जै दिन से बैसलै ओहि दिन से बैसले के बैसले रहि गेलै। देखिए तो ये धिया पुता तो आप ही का हुआ? जी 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 सर। लेकिन बहुत देख रहे हैं धिया पुता, जनसंख्या लेकिन ज्यादा बढ़ा लिए हैं आप। अरे अरे इसका फिर जो है मेंटेन कैसे कीजिएगा आप? अरे की कहै छी, हम तो चाहे छलियै 2 3 गो धिया पुता जन्माबी, हाँ, हाँ, लेकिन हाँ। 1 से 2 गो, 2 गो से 3 गो, 3 गो से 4 गो, 4 गो से 5 गो, 5 गो से 6 गो भऽ गेलै। ओ। ओनाहिते होइत होइत में भऽ गेलै एते धिया पुता। की कहै छी, आब जान पर चलि आयल। एहि छाड़ा छौड़ी सबके नहि पढ़ेबै लिखेबै तऽ गाँव समाजके लोक की कहतै? आँय, पढ़ेबो लिखेबो नहि केलकै। या देखा से तो पढ़ना लिखाई बहुत जरूरी है, सबको शिक्षित बना दीजिए। आ ओहो आइ काल्हिके जमानामे तऽ बुझबे करै छियै, पढ़ाई बोलिए, बोलिए, बोलिए क्या करना है? एकरा सबके कहलहुँ अहाँ पढ़ा दियौ कनि। अरे मेरे ट्यूशन में जो भी विद्यार्थी पढ़ा है सब जो है एकदम दंदना के चल रहा है। है तें ना? ना यहाँ के नाम चल रहल ये, आ जे नाम चलल तब ना हम सब एलहुँ। देखिए हमारा विद्यार्थी पढ़ाया हुआ अब जो है नौकरी भी कर रहा है। नौकरी करैया? हाँ। हे, सरकार हमरो धिया पुता के पढ़ा दियौ ताकि नौकरी चाकरी भऽ जाए। एगो विद्यार्थी को जो पढ़ाए हाँ। उसको मूसा मारने वाला विभाग में बहाल हो गया। अरे भाई, हाँ। ई कोन भाई विभाग भऽ गेलै यौ? आ दूसरा विद्यार्थी को जो पढ़ाए हाँ। वो आपको पारा विभाग में है, वो पारा को सीमन दे रहा है। बाप के अलुआ पारो के सीवन पड़ै छै। हाँ। हाँ। आ ई भाई साहब को देखिए, ये आपको मुखिया में खड़ा जो होगा 5 साल के बाद, हाँ। तो उसका तैयारी कर रहा है, है ना? मारब बूढ़ भेल जाइ छै, नाक लगले छ, धुर जा। हाँ, बुढ़ारी में जाइ छ पढ़ाई लिखाई करे। हाँ, मुखिया के तैयारी कर रहा है, मुखिया के। यो सरकार हमरा धिया पुता के देखियो कनिया। सुनिए, देखिए। सुनिए, मैंने इसको जो पढ़ाया है अभी मैं सुनवा दे रहा हूँ, ठीक है? सुनिए। अच्छा ये बात आई है कि अपना पंचायत में ए, जा, जा, गलती हो गया, गलती हो, गलती हो गया। हाँ, अपना ब्लॉक में कितना पंचायत होता है? 29 जिला। देखिए, देखिए आप, आए? कहाँ बोला? जिला के बारे में बोल दिया या पंचायत के बारे में पूछ रहा है? क्या तो तोड़ता कहीं का? सर यहाँ याद हो गया सर। आए, हम पंचायत के बारे में ना पूछ रहे हैं कि जिला जिला बना के बता रहे हैं। 29 जिला हुआ सर। अरे 29 अपना जिला छै। ब्लॉक में जो है कितना पंचायत है? 29 पंचायत। भात खेलुआ है, भात खेलुआ है, छोटा को दिमाग काम नहीं कर रहा यो है। सर यो, यो हमरा धिया पुता के अहाँ ठीक से पढ़ेबै कि नहीं पढ़ेबै? देखिए ये आपको 4 2 गो 6 गो बच्चा 6 हुआ। गो है, 6 गो। 6 गो बच्चा हुआ तो ये आपको जो है 6 दूना 1200 रुपया महीना लगेगा। ठीक है, हम दै ला तैयार छी। ठीक है। 1200 के 1400 रुपया मांगबै तऽ हम दै ला तैयार छी, लेकिन हमरा बच्चा सबके बढ़िया जकाँ अहाँ पढ़ा देब। ठीक है, बढ़िया जगह की बच्चा आपको दौड़ने लगेगा। ठीक है, है ना? छुट्टी कते देर में देबै तऽ हम ओते देर में चलि एबै। 1 घंटा लगेगा पढ़ाने। एक डेढ़ हम 1 घंटा टाइम देते मात्र। हाँ। अच्छा ठीक है, ठीक ठीक है। है, हम चलै छी कनि हमरा बच्चा सबके। ठीक है, आप जाइए, चल। जाइए। चल। देखिए आपका दिमाग बहुत कमजोर है का, है ना? जब तक आपका जो है दिमाग मजबूत नहीं होगा आप पढ़ाई नहीं कर सकते हैं। तो मजबूत करेंगे कैसे सर? इसीलिए आप घर जाइए। हाँ। और जखने जो है भात में से हमारे पास आते हैं ना, हाँ। उसमें नमक छीट करके और 2 गिलास पी लीजिएगा, है ना? तो उससे मार पीला से दिमाग बढ़ जाता सर। दिमाग आपका मजबूत होगा, तुरंत बात को कैच करेंगे, है ना? और तुरंत आप धड़धड़ा के पढ़ने लगेंगे। ठीक है सर। तना मुखिया की तैयारी कीजिएगा। हाँ हाँ सर। ठीक है, जाइए। ए पतलुआ चपटा कहीं का, उठा उठा उठा। रुको रे। या तुम्हारा सीटिंग खत्म हो गया। वहाँ रहा है ट्यूशन में बैठ करके, वहाँ रहा है। हाँ तो बच्चों चलो, तुम्हारा क्या नाम हुआ? ज्योति कुमारी। ज्योति कुमारी। तुम्हारा क्या नाम हुआ? वैष्णवी कुमारी। वैष्णवी कुमारी। तुम्हारा क्या नाम हुआ? कृष्णा कुमारी। कृष्णा कुमारी। तुम्हारा क्या नाम हुआ? वर्षा कुमारी। वर्षा कुमारी। तो बच्चों आज मैं तुम लोगों का पढ़ाने के लिए जा रही हूँ ए फॉर एप्पल के बारे में, है ना? तो आगे आगे मैं पढ़ूंगी और तुम लोग को पढ़ना है, है ना? ए फॉर, अरे बोलो, ए फॉर आम। बोले है ही नहीं, पीछे पीछे पहले बोलना है ना, जो कहेंगे उतना ही मत कहना। ए फॉर एप्पल। ए फॉर आम। फिर आम कहता है, फिर आम कहता है। अरे हम जो बोलेंगे वही बोलना है तुम लोगों को। A for apple. A for आम। बिना मतलब वो कर देगा मास्टर को बदनाम। अरे आम कहे कहती है तुम लोग, एप्पल ना कहोगी? हाँ? मुझे नहीं आता है तुम लोग का। इडियट कहीं की नॉनसन इडियट। हाँ? A for apple. A for आम। बुझिए आम कह रहा है, आए कखनो लताम कह देगा, कखनो जिलेबी कह देगा, कखनो केला कह देगा। आए अभी बाप क्या कहेगा, माँ क्या कहेगा कि जो पढ़ेबे नहीं करता है। आए जो किताब में लिखा हुआ है मैं वो चैप्टर पढ़ा रही हूँ ना। आए चलो पढ़ो। A for apple. A for आम। छोड़िए ये चैप्टर छोड़ देते हैं, आगे पढ़ो, आगे पढ़ो, इस पढ़ो। C A T cat. C A T dog. छड़ा छड़ा। सी ए टी डॉग होगा। हाँ? C A T cat, cat means बिल्ली होती है। हाँ? अरे आप कहते हैं डॉग, पगला जाएंगे हम, पगला जाएंगे। अरे बाबू जो कहते हैं वो पढ़ो ना तुम लोग, काहे माथा में टेंशन दे रही है? पढ़ो। C A T cat. C A T dog. नहीं बात बुझेगी, नहीं बात बुझेगी, ये सब बात नहीं बुझेगी। कतनो समझाते हैं बात को, पिए नहीं रही है, पिए नहीं रही है का। आगे पढ़ो। R A T rat. R A T गिद्दड़। गिद्दड़, गिद्दड़, गिद्दड़ होता है, गिद्दड़ होता है, गिद्दड़ होता है, उधर, उधर। गिद्दड़ होता है, गिद्दड़ होता है। बचाओ, बचाओ, आय बचाओ। अरे बचाओ, बचाओ, आय। बुझो कैसा कैसा विद्यार्थी सब था, कैसा कैसा विद्यार्थी सब था। आए सही जो पढ़ा रहे थे हमको जो पकड़ के धो दिया। हाय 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 हाय, बचाओ बचाओ बचाओ। अपन बच्चा सब पढ़ लेने हेतै, आउ जा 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 जा। मास्टर साहब के मारि देलकै। देखी ए ए, कथी लए मारै जाइ छी सर जी? सर जी के किया मारै छी? की भेल मास्टर साहब, की भेल? हाय क्या होगा, क्या होगा? हाय कैसा कैसा विद्यार्थी सब है तुम लोगों का। हाय हमको जो है सब बकरिया मार के हाथ खड़ा कर दिया। गए गए, मास्टर साहब के मारल जा है। हाँ, खाली कहै ऐसे छै पढ़ाएंगे तुम्हारे बच्चा सबको। ले जाओ ले जाओ सब बच्चा को ले जाओ। यौ सरकार, की कहै छी, तेहन बदमाश भऽ गेलै ई छौड़ा छौड़ी सब। हमरा बहू के चानी पर का केस एक एक मुट्ठी के घींच लै है। आँय। देखिए हम यौ पढ़ा रहे टोकना थे के टोकना भात उतरै छै आ सटाक सटाक गिल जाय थारी थारी। तो उतना जन्माए कहेला। हाँ जो माथा पर सुगर का कर रहा है आपको। आब जाके हमरा टेंशन भऽ रहल यऽ, आब जाके पछता रहल छी कि एते धिया पुता बेकारे जन्मेलहुँ। आँय, की कहै छी सरकार, बहुत आब पछतावा आबैया। अगर हम जे जानती एहन खरूबा खरूबी ई सब भऽ जायत हाँ। तऽ हम जन्मेबे नहि करितहुँ सरकार। ते दुआरे हम कल जोड़ते हैं, मैं आपके विद्यार्थी को नहीं पढ़ा सकती हूँ। ले जाओ ले जाओ, मैं बकरी बहा के खाऊंगी लेकिन विद्यार्थी को नहीं पढ़ाऊंगी। सबके आइ घर पर ले लऽ जाओ। जाके पानि के पिटबै आइ। ले जाओ। चल तू सब चल, मास्टरो साहब जवाब दऽ देलकै हँ। चल आइ, चल घर चल। चल। आब तोरा सबके हम केना पढ़ेबै लिखैयो? आँय, कोनो मास्टर नंग तोरा सबके दै छौ पढ़ाइ लिखै लए तऽ सब मास्टरे सबके मारै लगै छी। देखै छी गै, हे ठाढ़ ठाढ़ रह तू सब। गै ये जा देखै जा देखै जा, भागल जा यहाँ अपने से अपने। गै गै छौड़ी, ये देखा मुँह कान तोड़ि लेतै, तोड़ि लेतै मुँह कान। देखै जा, केहन बदमाश केहन बदमाश भऽ गेलै। और अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर सब्सक्राइबर बाबू, की देखै छियै? देखियौ हमर धिया पुता केहन बदमाश निकलि गेलै। आँय, अगर जनतियै एते बदमाशी करतै तऽ हम जन्मेबे नहि करितहुँ। आब जन्मा के पछता रहल छी। की कहै छी सरकार? आँय, ताहि दुआरे कहै छी अपने सबके एते धिया पुता नहि जन्मायब से अहाँके माथाके बोझ भऽ जाय। आँय, आ बादमे जाके मोजरो नहि दिया, एते नहि जन्माउ। ताहि दुआरे कहै छी छोटा परिवार सुखी परिवार रहत। आँय, कम जनसंख्या राखू, अहाँ एकदम आनन्दी से रहब।